नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो और हम छी ललित नारायण झा। देश में कोरोना आब विकराल रूप लेने जा रहल अछि। कोरोना संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 96,169 भऽ गेल, जखन कि 36,824 गोटे ठीक सेहो भए गेलाह। एखन धरि कोरोना महामारीसँ 3,029 गोटेक निधन सेहो भऽ गेलनि। पछिला 24 घंटा के जब बात करी तऽ एहिमे रिकॉर्ड 5,224 नव रोगी भेटला, तऽ एहि अवधिमे 2,715 गोटे ठीक सेहो भऽ गेलथि। पछिला 24 घंटामे 157 गोटेक मृत्यु सेहो भऽ गेलनि। देशमे आब सक्रिय रोगीक संख्या 56,316 रहि गेल अछि। पूरा देशमे सोम दिनसँ लॉकडाउनके चारिम संस्करण शुरू भऽ गेल। एहिमे बहुत रास सहूलियतके संग काज सब सेहो शुरू कयल जा रहल छै। बिहार में प्रवासी श्रमिक लोकनि लगातार आबि रहल छथि। सोमदिन स्वास्थ्य विभाग द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक 17 मई धरि कुल 11,800 प्रवासी लोकनि के जांच कयल गेल, जाहिमे एखन धरि 651 गोटे कोरोना पॉजिटिव हेबाक पुष्टि राज्यक स्वास्थ्य सचिव संजय कुमार कयलनि। प्रवासी लोकनि में दिल्ली से आयल लोक में बेसी संक्रमण देखल जा रहल अछि। पॉजिटिव केस में दिल्ली से 218, महाराष्ट्र से 141 आ पश्चिम बंगाल के 33 रोगी बताओल जा रहल छथि। बिहार सरकार के गृह विभाग द्वारा जारी अधिसूचना के मुताबिक आब राज्य में कोनो जिला ग्रीन जोन नहीं रहत। बिहार में मात्र रेड और ऑरेंज जोन रहत। रेड जोन के अंतर्गत कंटेनमेंट और बफर जोन राखल जायत। अधिसूचना के मुताबिक पूर्व से जारी प्रतिबंध जारी रहत। हालांकि किछु आर्थिक गतिविधि के किछु शर्त के संग खोलबाक अनुमति सेहो देल गेल अछि। राज्य में कोनो राजनीतिक, सामाजिक और धार्मिक गतिविधि पर रोक पहिने जकाँ रहत। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार ऐलान कयलनि अछि जे देशक आन आन भाग में लॉकडाउन के कारण फसल मजदूर, विद्यार्थी और पर्यटक लोकनि के जरूर आनल जायत। जे प्रवासी अपन राज्य में अयबाक इच्छुक छथि, हुनका सबके सरकार अपन क्षमता के मुताबिक ट्रेन और बस से आनत। एहि लेल राज्य सरकार विभिन्न राज्यक मुखिया सबसँ बातचीत कयलक अछि। मुख्यमंत्री संगे अपील सेहो कयलनि जे प्रवासी लोकनि धैर्य आ संयम बनेने रहथि। बता दी जे विपक्ष एहि मामला के लगातार तूल दऽ रहल अछि। उत्तर बिहार अर्थात मिथिला क्षेत्र में वोकल फॉर लोकल योजना के तहत मखान क्लस्टर बनाओल जायत। राज्यक कृषि मंत्री प्रेम कुमार जानकारी दैत कहला जे भारत सरकार द्वारा घोषित 20 लाख करोड़ के राहत पैकेज से बिहारक लघु आ छोट छोट उद्योग के बहुत बेसी फायदा भेटतै। मखान के विश्व भरि में ब्रांडिंग कयल जायत और मखान उत्पादक किसान सबके राज्य सरकार मदद करत। एतबे नहि, एमएसएमई से जुड़ि मिथिला क्षेत्र में एकर उत्पादन लेल जागरूकता अभियान सेहो चलाओल जायत। बिहार सरकार एक दिस हरेक इच्छुक प्रवासी के अपन प्रदेश वापिस अनबाक दावा कऽ रहल अछि, मुदा किछु आन प्रदेश में फसल प्रवासी सब लग कोनो तरहक व्यवस्था नहि पहुंचि रहल छनि। पछिला 3 दिन में 5टा जिला से खबरि आबि रहल अछि जे लोक सब भाड़ा पर गाड़ी लऽ अपन घर वापिस आबि रहला अछि। सहरसा, सुपौल और मधेपुरा के बाद मुजफ्फरपुर जिला से सेहो किछु लोक 2.5 लाख टाका में एकटा ट्रक भाड़ा कऽ अपन घर अयला। एहिमे किछु गोटा सूद पर पैसा लऽ कऽ भाड़ा वापिस केलनि। हिनका सभक कथन छनि जे नोडल अधिकारी कोनो तरहक व्यवस्था नहि कयलनि अछि। बिहार के सूचना एवं जनसंपर्क सचिव जानकारी देलनि जे सोमदिन देशक विभिन्न राज्य से 43 ट्रेन आयल, जाहिसँ करीब 70,000 प्रवासी लोकनि अयलाह। ई सब ट्रेन राज्यक विभिन्न जिला में आयल। एतबे नहि, 8 जोड़ी ट्रेन राज्यक एक जिला सँ दोसर जिला लेल सेहो चलाओल जायत। सूचना सचिव के मुताबिक अगिला किछु दिन लेल करीब 710 ट्रेनक प्लानिंग कयल जा रहल अछि, जाहिसँ करीब 5 लाख लोक आबि सकैत छथि। एहतियातन सब स्टेशन पर व्यापक व्यवस्था कयल जा रहल अछि। बिहार में कोरोना एक दिस बढ़ल जा रहल अछि तऽ दोसर दिस राज्य सरकार लेल राहत के बात ई अछि जे कोरोना से ठीक भऽ रहल रोगीक संख्या सेहो वृद्धि भऽ रहल छैक। 17 मई धरि कुल 475 रोगी राज्यक विभिन्न अस्पताल से ठीक भऽ अपन घर जा चुकल छथि। स्वास्थ्य विभाग द्वारा जारी आंकड़ा के मुताबिक पटना से 41, मुंगेर 68, रोहतास 46, बक्सर 56, नालंदा 37, मधुबनी और बेगूसराय 13-13, दरभंगा से 5 रोगी ठीक भऽ चुकल छथि। राज्य में ठीक भेनिहार रोगी के संख्या अगर प्रतिशत के हिसाब से देखी तऽ ई करीब 40% बैस रहल छैक। बिहार में कोरोना से मरे वाला रोगीक संख्या में सेहो बढ़ोतरी भऽ रहल अछि। रवि दिन खगड़िया के एक निवासी के निधन भऽ गेलनि तऽ सोमदिन वैशाली के रहनिहार एकटा महिला के निधन भऽ गेलनि। मृतक महिला कैंसर के रोगी बताओल जा रहल छथि और ओ पटना स्थित नालंदा मेडिकल कॉलेज अस्पताल में भर्ती छली। बता दी जे एहिसँ पहिले पटना में 2, खगड़िया, पूर्वी चंपारण, सीतामढ़ी, मुंगेर, रोहतास और वैशाली से एक एक रोगी के निधन हेबाक खबरि अछि। राज्य में कोरोना से मरे वाला रोगीक कुल संख्या आब 9 भऽ गेल। बिहार स्टेट हेल्थ सोसाइटी द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक सोम दिन 10 बजे धरि कुल 48,488 सैंपल के जांच कयल गेल। रवि दिन कुल 2,024 सैंपल के जांच सही पाओल गेल, जाहिमे सँ 148 नव रोगी हेबाक पुष्टि भेल। सोम दिन 3,300 सैंपल के जांच कयल जा रहल अछि। राज्यक स्वास्थ्य सचिव के मुताबिक मात्र 6 जांच केंद्र पर आब जांच भऽ रहल अछि, कारण भागलपुर में जांच किट नहि हेबाक कारणे ओहिठाम जांच बंद कऽ देल गेल छैक। बिहार में कोरोना आब महामारी जेना पसरल जा रहल अछि। रवि दिन 148 रोगी तऽ सोम दिन 103 रोगी भेटबाक पुष्टि राज्यक प्रधान स्वास्थ्य सचिव संजय कुमार कयलनि। सोमदिन पाओल गेल नव रोगी में गोपालगंज में 31, बेगूसराय 15, मुंगेर और सुपौल 7-7, नालंदा के 6, मुजफ्फरपुर 5, वैशाली, मधुबनी और भागलपुर के 4-4, सहरसा, कटिहार और सारण के 3-3, भोजपुर और अरवल के 2-2, सीतामढ़ी, शिवहर, कैमूर, पटना, नालंदा, खगड़िया और पूर्णिया के 1-1 रोगी छथि। एहि तरह आब बिहार में कुल कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ 1423 भऽ गेल। पूर्णिया से एकटा पैघ प्रशासनिक लापरवाही सामने आबि रहल अछि। रवि दिन राति में कस्बा प्रखंड में बनाओल गेल क्वारंटाइन सेंटर में स्थानीय ग्रामीण सब द्वारा सेंटर के ताला तोड़ि ओतहि रहि रहल लोक सबके लाठी डंडा के बदौलत 70 लोक के भगा देल गेल। जानकारी के मुताबिक एहि सेंटर के बनेबा से स्थानीय लोक सब विरोध कऽ रहल छलाह। हालांकि सूचना भेटते आला अधिकारी सब पहुंच सेंटर के दोसर गांव में बना देलक और सबके दोबारा ओतय राखल गेल। एहि मामला में एखन धरि 27 लोक के खिलाफ प्राथमिकी दर्ज कयल गेल। ई हाल ओहि स्थिति में जखन जिला में कुल सक्रिय रोगीक संख्या आब 32 भऽ गेल छैक। सीतामढ़ी में रवि दिन अधरतिया एकटा और सोमदिन सेहो एकटा कोरोना पुष्टि भेल। जिलाधिकारी अभिलाषा कुमारी शर्मा एहि रोगी के पुष्टि करैत कहलनि जे पाओल गेल दुनू रोगी प्रवासी छथि और हिनका सबके पहिले से क्वारंटाइन सेंटर में राखल गेल छलनि। नव रोगी जिलाक परिहास और बेलसंड के रहनिहार छथि और हिनका इलाज आइसोलेशन वार्ड में कयल जा रहल अछि। जिला में कुल रोगीक संख्या बढ़िकऽ आब 9 भऽ गेल, जाहि में से एक गोटे के निधन सेहो भऽ गेल छनि और एक गोटे ठीक भऽ अपन घर वापिस सेहो जा चुकल छथि। रोहतास में रवि दिन 14टा और नव रोगी भेटबाक जानकारी जिलाधिकारी देलनि। जिलाधिकारी पंकज दीक्षित के मुताबिक नव रोगी सब दोसर प्रांत से आयल छथि और हिनका सबके पहिले से क्वारंटाइन कयल गेल छल। नव रोगी में शिवनगर के 5, नसरीगंज के 4, चेनरी के 3, सासाराम और करगाहर के 1-1 रोगी छथि। जिला में कोरोना रोगी के संख्या बढ़िकऽ 91 भऽ गेल, जाहिमे से 45 गोटे ठीक भऽ अपन घर सेहो जा चुकल छथि। पटना में रवि दिन 58 और सोमदिन एकटा कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि जिलाधिकारी कुमार रवि कयलनि। जिलाधिकारी के मुताबिक नव भेटल रोगी में प्रवासी लोकनिक संख्या बेसी अछि। पाओल गेल नव रोगी में बीएमपी खाजपुरा के 21, बाढ़ के 18, अथमलगोला के 12, आरपीएस मोड़ के 2, बेलछी 2, पटेल नगर, बाढ़, फतुहा, आगमकुआं के 1-1 रोगी छथि। जिला में कुल पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ 165 भऽ गेल, जाहिमे से 2 गोटे के निधन सेहो भऽ गेल छनि। मुजफ्फरपुर में कोरोना तेजी से अपन पैर पसारि रहल अछि। जिलाधिकारी डॉक्टर चंद्रशेखर सिंह जानकारी दैत कहलनि जे रवि दिन 5टा आ सोमदिन सेहो 5टा नव रोगी भेटल। सब प्रवासी सब छथि। सोमदिन भेटल नव रोगी में बंदरा के 2, मीनापुर, बोचहा और मुसहरी के 1-1 रोगी छथि। हिनका सबके पहिले से क्वारंटाइन सेंटर में राखल गेल छल और ई सब दोसर प्रांत से आयल छलथि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 30 भऽ गेल। मधुबनी में लगातार कोरोना संक्रमण बढ़ल जा रहल अछि। रवि दिन 16 और सोमदिन 4टा नव रोगी हेबाक पुष्टि जिलाधिकारी डॉक्टर नीलेश रामचंद्र देवरे कयलनि। नव रोगी खुटौना, बेनीपट्टी, घोघरडीहा, मधुबनी सदर, फुलपरास और झंझारपुर के रहे वाला निवासी सब छथि। जिलाधिकारी के मुताबिक 17 मई धरि कुल 1419 सैंपल के जांच भेल, जाहिमे से 1260 नेगेटिव और 69 पॉजिटिव पाओल गेल। 90 रिपोर्ट आयब बाकी अछि। जिला में कुल रोगीक संख्या बढ़िकऽ आब 73 भऽ गेल, जाहिमे से 13टा रोगी ठीक भऽ चुकल छथि। बांका में कोरोना संक्रमण बढ़ल जा रहल अछि। जिलाधिकारी सुहर्ष भगत के मुताबिक शनि दिन 18 और रवि दिन 8टा नव कोरोना पॉजिटिव रोगी भेटल। रवि दिन भेटल नव रोगी में 7टा पुरुष और 1टा महिला शामिल छथि। नव रोगी में रजौन और मेहरपुर दारा के 2-2, फुलडुमरी, अमरपुर, बेलहर और बेलीमारा के 1-1 रोगी छथि। एहि सब में बेसी प्रवासी छथि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 40 भऽ गेल। किशनगंज में लगातार पछिला 2 दिन से कोरोना रोगी पाओल जा रहल अछि। रवि दिन सेहो 2टा नव कोरोना रोगी हेबाक पुष्टि जिलाधिकारी आदित्य प्रकाश कयलनि। जिलाधिकारी के मुताबिक दुनू रोगी प्रवासी छथि और हिनका सबके पहिले से क्वारंटाइन कयल गेल छल। नव रोगी में एकटा कोचा धामन तऽ दोसर ठाकुरगंज के निवासी छथि। जिला में आब कोरोना रोगी के संख्या बढ़िकऽ 13 भऽ गेल। भागलपुर में कोरोना के कहर बढ़ले जा रहल अछि। जिलाधिकारी प्रणव कुमार के मुताबिक सोमदिन 4टा नव रोगी भेटल, जाहिमे से नरोज के 3 और नाथनगर के 1टा रोगी छथि। नव पाओल गेल रोगी में सबटा प्रवासी छथि और हिनका सबके क्वारंटाइन सेंटर में राखल गेल छल। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ 42 भऽ गेल, जाहिमे से 8 गोटे ठीक भऽ अपन घर सेहो जा चुकल छथि। सहरसा में कोरोना तेजी से पसरल जा रहल अछि। जिलाधिकारी कौशल कुमार के मुताबिक प्रवासी लोकनि के चलते जिला में कोरोना संक्रमण बढ़ल जा रहल अछि। जिला में रवि दिन 3टा और सोमदिन सेहो 3टा रोगी हेबाक पुष्टि जिलाधिकारी कयलनि। सोमदिन पाओल गेल नव रोगी में नरियार, मदनपुर आ सहरसा बस्ती के 1-1 रोगी छथि। हिनका सबके पहिले से क्वारंटाइन कऽ राखल गेल छल। जिला में कुल रोगी के संख्या आब बढ़िकऽ 22 भऽ गेल। बेगूसराय में कोरोना के कहर कम हेबाक नाम नहीं लऽ रहल अछि। सोमदिन सेहो 15टा रोगी हेबाक पुष्टि जिलाधिकारी अरविंद कुमार वर्मा कयलनि। जिलाधिकारी के मुताबिक पाओल गेल नव रोगी में गधपुरा के 6, तेघरा के 4, भगवानपुर के 2, बलुआरठ, खदवनतपुर और बेगूसराय शहर के 1-1 रोगी छथि। हिनका सबके पहिले से क्वारंटाइन सेंटर में राखल गेल छल और आब जिला अस्पताल में इलाज कयल जा रहल अछि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 70 भऽ गेल। गोपालगंज में कोरोना तेजी से पैर पसारि रहल अछि। जिलाधिकारी अरशद अजीज के मुताबिक सोमदिन 31 टा रोगी पाओल गेल, जाहिमे से गोपालगंज सदर के 21 आ मंझा के 10 टा रोगी छथि। ई सब आन प्रांत से जे छै शहर आयल छलाह और एहतियातन जिला प्रशासन हिनका सबके क्वारंटाइन सेंटर में रखने छल। जिला में कुल रोगीक संख्या बढ़िकऽ आब 46 भऽ गेल, जाहिमे 18 गोटे ठीक भऽ अपन घर सेहो जा चुकल छथि। सुपौल में कोरोना संक्रमण बढ़ले जा रहल अछि। पछिला 3 दिन से लगातार कोरोना रोगीक संख्या बढ़ि रहल अछि। जिलाधिकारी महेंद्र कुमार के मुताबिक रवि दिन 3 और सोम दिन 7 टा नव रोगी भेटल। जिलाधिकारी के मुताबिक ई सब प्रवासी छथि और पहिले से क्वारंटाइन छलाह। नव रोगी में प्रतापगंज के 2, बौराहा, मर्दाना, भपटियाही, जमुआ, पृथ्वीपट्टी, सुपौल सदर, निर्मली, पिपरा के 1-1 रोगी छथि। जिला में कुल पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ आब 21 भऽ गेल। आजुक अंक में एतबे। नमस्कार।